रामलाल माय। हाँ। हमरा सबके किया बजेलहुँ हँ? की समस्या है? इएह बात छै कि बाप तऽ मरिए गेलै। आ दुइ भाय छै आ हमरा नाम जगह छै, तऽ हमर ई विचार छलै कि जे मरि जेबै ने तऽ ई रामलाल जे हमर बकलेलहा छै ओ तऽ कुछो बुझै नहि छै, एकरा पछाड़ी चूसालाल हाथ नहि लगऽ देतै, तऽ दुनूके कहलियै बरबरि कए देबै आ हमर जीविका बेरा दिअ अहाँ सबके। ताहि खातिर ओ चूसालाल फानै छै हमरा पर दिन राति, आ ओहि दुआरे रामोलाल गजन करैए, काका गोर लागै छियौ। गजन करैए। खुश रहू, खुश रहू। तऽ जाहिसँ हमरा बाबू नीक हेतै ने से काम कए देब, सबके खलक खलक हम फाटि देबै। अहाँ कहनाइ तऽ ठीक है, दुनू गोटेके बराबर बराबर दुनूके जन्म देने छियै तऽ दुनूके अधिकारो बराबर छै। नहि, चुस्सालालके घरवालीके कहब होइ छै दिन राति एकरा कानमे पढ़बै छै, सिखबै पढ़बै नहि छै, ठीके कहै छै हरदम हमर काका। सिखबै छै ओ। रामलाल भैया दिसन केना रहै छै, जमीनो कते ओकरे बेसी दए दही, हमरा आरके आधा देतै ने, दू भाई छै। अगर मायक जे बीमारी होइ छै तऽ तोरा रोग रहै छै, लए जेबही हॉस्पिटल के रामलाल लए जाइ छै हम। हँ ठीक है, इएह लए छै ई। बात दूटा करै गिरिए छै। करै ताकै सब छै। धान खेत धान जे उपजै छै पैसा कौड़ी ओकरे लै छै तऽ के लै छै काका? शांत रहू ना। आ दुनू बियाह दुनू आदमी के से बंटवारा में तऽ दुनू के बराबर बराबर हेतै ने? हाँ, एकर दुनू परान के मन छै, बकलेल छै, नहि बुझै ने रामलाल। लेकिन एकटा आधा बात हमरा बेसी दए तऽ दियौ। मानऽ पड़त, माय माय के खर्चा सेहो देबऽ पड़त। हम तऽ दुनू हाँ, के से जन्म देबै देबै काका, बराबर देबै ने। अहाँ आरके भगवान छी, जे कहबै से हम मानबै। भगवान जे रे बोली खेन मीठ छौ आ ततनी मुंह में कांट छौ। ए, बढ़िया। अखनियो बात खराब भए जेतौ। अरे करी की करै छी ले करी। देखियौ केना करै छी, बात खराब भए जेतौ। हमसब जखन छी तहन अहाँ सब हल्ला करू। सब दिना सब दिन धान बेच बेच के बाजार में जाके झिल्ली मुड़ी कचरी खाइ छै, नहि कहै छै से छियै, जिंदगी भरि तोरे पाछू छै। आ तोरा बाबू के खर्चा। हाँ, हमरा बाबू के तोरा बाबू के खेत छौ, को हाँ, तोरा बाबू के खेत छौ। से बुझै छै। अस्थिर रहू, अस्थिर रहू। ओ तऽ अथी बकलेल चलाउ, छै। अथी चलाउ। छै ने एकर गलती। हाँ, हाँ, छै, गलती। छै, छै, केना कऽ हम अपन गप काका कहबे ने करै छियै। गप कहियौ लेकिन एना झगड़ा नहि करियौ। लेकिन छथि बकलेल, लेकिन छथि ई तेज कम नहि छथि। हाँ। से हम बुझै तेजे छियै। ने छै बाबू, ओते नहि, नहि तेज बुझै छै। छै, दुनू प्राणी दाब न रहै छै। काल्हि हम मरि जेबै तऽ रामलाल आ रामलाल बाल बच्चा बहु बेटी के ई नहि छै राखै वाला, नहि राखतै एकर। बहु ओकर छै तऽ उ राखतै कि हम राखबै? अपना बहु के तऽ हम सम्हारबे ने करै छियै, ओकरा बहु के सम्हारबै हम? मौगिया छी जे सम्हारबी केना क? ए, तोरा पर राज बेसी करी। लबर लबर नहि कर, बजेबै हम अपना कनिया के ठीक कए देतौ। हाँ, देखियौ, देखियौ, कनिया बहुरिया के पठेतै ओकरा बात एहिमे कहबी। कनिया सबक काज नहि छै, पुरखा पुरखी गप हैं? करू। जे छोट के कोठी विचार छै बहु के नहि, बोले नहि, छै देखियौ। भावो छै, दूटा बात कहतै ओकरा नीक लगतै। ओहि निर्लाज करनीये तेहने छै, करनी करनी केहन छै। से सब नहि हेबाक चाही। हाँ? देखियौ। ए, चुप चुप। से कोई नहि करै छै कमाल, से करै छै फेर रामलाल। नहि नहि, अहू अहू नहि तो चुप कते बाजबा। चुप रहियौ। देखियौ, हम छेबे केलिए तऽ तू ओना के हिस्सा मन तऽ- छोट करै छी? हिस्सा सोर दुनू करबै, भाई के सोर छियै। करबै पहलवान के देखबी तू। अहाँ जे बुढ़ी नहि, नहि, कहै छियै हमरा अस्थिर खर्चा रह। के दऽ दिअ अलगसँ, हमरा लग दुनू टा बेटा यदि अहाँके सेवा करत, अहाँ कथी लए अपना लए ना खर्चा बजल करबै? खसो के कहियो घुरियो के नहि जर देखै छै? बखार देखियौ। कब जे कब चीरा कोन से आनि अहाँ दे खाली मरबा हिस्से देतै टा लेबै से तऽ नहि नहि छै तऽ वएह मैं बक बीमार लेला पड़तै। वएह बक लेला। ए काका, काका। तीन शेर का क्या लगे छै? एकर बहरिया सब दूध बेच ले छै, हमरा माय के चारिटा बेल ले ले। देखियौ काका, हम छै राजमिस्त्री, हम सुति उठि कऽ नहि, भोरे काका, से चुप लेके ना। काम करै लए नहि देलकै तऽ हम भगवान काम छै करै ने जेबै हमरा। तब ने लोग रुपैआ देतै। बात के चुप भरि दिना घर पर बैठल रहबै, ओकरा तऽ किछो नहि कए लै छै निकम्मा आदमी के, भरि दिना घर मे रहै छै एना तऽ फुसुर फुसुर केना फिरै छै। अहाँ अहींके भाय छी ने, कनि हिसाब से काज करबै ने सब। ई ओकरा नहि बुझै छै तऽ ओकरा की करबै? कनि बुझेबै ने। देखऽ पड़त। देखऽ पड़त ने, लड़ाइ झगड़ा तऽ आबै छै साँझ भरि दिन एहि रौद मे राजमिस्त्री के काम करै छै, रौद मे माथा गरम रहै छै, ये तऽ नीक से गप करे के चाही। एकटा एबै गुण ओतऽ छै, से गारि पड़िते। बाजऽ दै छै ककरो। एकटा गुण छै बाबू हाँ। जे रामलाल बकलेल छै तऽ ओकर बहुरिया बड़ी होशियार बड़ छै, होशियार। बड करैया। अच्छा। हमर बोरिया तते होशियार जे कहै छियो, साँझे बिहाने भनसा माइये से करबैत रही, तते होशियार छै अपना बैठ के तरह जुत लगबै आ छै। हमर बौआ खाय लए दै छै तऽ ओए, बेकार रामलाल। रहै। हाँ, वो देखियौ ई के- नेमो किया तोड़ के लाबि लेलियै हमरा बाड़ी से? ई के- हमर नेमो। देखियौ। हम नेमो डेली तोड़ा लै छै हमरा बाड़ी में से ई। अहाँ बाड़ी में। हाँ, देखियौ देखियौ। एकरा तऽ खून कए देबै हम आ सुनू ने यौ संतोष जी। कथी सुनबै, कथी सुनबै से कह तऽ तू। अच्छा कक्को और के छै, रुकू ने। अच्छा तऽ एकटा तोड़िए लेलक तऽ एते कथी लए हल्ला केने छी? अगो काका, एक दिन के गप रहै छै तऽ ने डेली जाइ छै, नेमो तोड़ि लै छै। ओकरा बुझा दियौ। बाप रे बाप रे, आब नहि बुझै छलै, जाके तोड़िए लेलको, खाय वाला चीज रे, तोर कुछो लेलको नहि ने? नहि लेलको आ डेली तोड़ि लै छै, कतऽ से एतै से तू कतऽ तऽ लोग छै जे चोर छौ, ई छौ, ऊ छौ, हँ? नहि, बुझा दियौ, सब दिन तोड़ि लै छै। चोर छौ तोहर बेटा, अगर टांग तोड़ि देबो से बात बुझ ले। नहि, चोर नहि छै। चोर नहि छै। चोर नहि छौ तऽ हमर बाड़ी के सुन कए देलकौ? बरतुहारो अबै वाला छै। कनि लोगो छै हमरा दुआर पर 10टा यौ, बैठल। बौआ, ओ तऽ कनि कहियो तऽ समझ- नहि आनै छलै, आइ देखलियै लए के एल छै, तऽ सब दिन कहूँ वएह चोरा के आनैत है। डेली काका ओतना एगो के घर छै, डेली कहै छै रामलाल तोरे में से तोड़े। एको रति तो विचार केली जकरा अरे दोसरो दुआर पर आदमी 10टा तोड़ि लैत लोग हेतै छै। ने। नेमुए वाला तऽ बात छै, कोन भारी अच्छा बात हे छै नेमू? संतोष, आइ जा। तू तो आइ के बाद नहि जेतै। सुन संतोष, हम बाजार जेबै ने, हम किनने एबो नेमू। बाबू, गोर लगै छौ, हमरा दुआरि पर आइ लोग आइ आइ माफ आइ कए के दियौ। बाद अगर ई हमरा बाड़ी में पहुंच गेलै, हम अगर नहि टांग तोड़ि देलियै तऽ फेर कहिया तोड़। तोरा बाप का टांग तोड़ देबो रे। देखबी तू, देखबी, देखबी। हँ हँ। देखै छै केना बजै छै। अरे अहाँ तऽ बजै के भाँज नहि बुझै छी। इएह बात के तहन से अथी भऽ रहल है, देखै छी। तू बजै ने देखली देखी। तोहर नेमो तोड़लक? हँ, देखलियो, आइ अपना आँखि से देखलियो। तऽ तू गाछिए मे केना पकड़ि कऽ मारली? भागि भागि गेलौ। गेलो झूठ फूस, हमरा दुआरि पर लोग देखली, एक तऽ हमरा जाओ। अंगना मे बड बेजत होइ छै, बड बेजत। एहने बेटा जन्मेतै चोर चुहार। जानै छलियै भगवान हमरा अच्छा कोइ अच्छा, एगो अच्छा, कनि जाओ, कनि बुझा काल दै रुको, छथिन, एगो ओकरा दोसर नहि बात अच्छा, भऽ जाओ। रहलै। आइ के बाद से बुझ लह तू। हँ हेलो बाबू, हमही गोल लऽ कऽ कहै छौ गो, हम की करबै? हमरा भगवान ओहिने कोइ ले जाओ। देलकै। ले जाइ छियौ। जाओ जाओ, आब नहि तोड़त। गेलौ के my गे। ये नहि रे, चलि गेलै रे ई चोर नरहा, हमरा भए गेलै। ऐ, नहि तोरा- लेबै एकरा फाँट मे, हमरा ककार का- लोग पड़ैया मारै। ककार का दुआर पे आले, कहलिए दूध नहीं छै, नेमो तोड़ा ले, तोड़ ले छै तऽ नेमो के चाय बना के देबै। देखियौ कते बुढ़िया तेज छै। चाय बनेबै तऽ लोग मे जेबै तोड़ै लए कि मानि के लेतै। छै? अतै अतै। ओ तऽ मारि के की लितियै। हाल हेतौ? कहिया गेल तोरा लोग दुआर पर तब घिने ला तू? अतै। मांगि के, मांगि के लितियै। मांगि के नहि लेतै। छोड़ा के दैतियै। मांगि के लेती, कहि देती गो, हमरा दुआर पर चारिटा लोग छै, हम दूटा नेमो लै छी, चोरा लेलियै, भागि गेली। चोर नरहा भए गेलै, चोर तखन नरहा लड़ाइ करे हमरा भए तैयार गेलै। छी हम। अखन लाठी लए कऽ एलै, मार मारै ई छी सब ओकरा। नहि रहै छै, डंगा देती एकरा। देबे केलकै। नेमो नेमो लेते मांगिए गो। हे बाबू। तऽ मांगि के नहि लेतै तऽ छोड़ा के लेतै? आ तू नहि बाज रे। देखी, नीक गप कहै छियै, हमर गप तऽ एकटा साइड में धर खड़ा हो। जा। नहि बांधते तऽ एतऽ खड़ा हो। की करबै एतऽ हम? खड़ा हो। केना के बाबू एकरा एना जे फाँट मे भागै छै, रहबै? तऽ हमर बकनारि कहत। दिन गुजर हमर जेतै केना पार नहि रे, लगेलही अस्थिर तू? रहियौ, अहूँ अस्थिर रहियौ। तऽ- ले अस्थिर। हँ हँ, माय जे कहिए से करू कम कतौ से कम। जाइ छै नेबै ककरो तोड़ि पूछै नेबो तोड़ि काका, अस्थिर रहै ई छियै। बात के दहलाबियो नहि। ई कहिया हमरा बाँटि देतै बड़ बेर कए की? के से कहियौ। अरे अपना फाँट पर सुरता छै। हमरा टाइम भए गेलै, लाठी काम लए करै गेलै लए जेबै। मारै लए, तंग छी हमे। हमर ककार के बात नहीं मानबे, हम कोटे कटहरी से फेर छेबै तोरा के। जाय जाय जाय, चलू जाउ। कोट कचहरी से तोरा देख लही। ओतरा जिलेबी औता नहि नहि, घुमा औता घुमा नहि, के तोरा एते औता राखबो। नहि, अस्थिर रह। नहि, एकटा बात कहतौ, के छौ अलग मे के दिया छौ? दियाद ककर टोल होइ छै? पर लोग छै, केना बजै छी? अच्छा, शान्त रहू ने। शान्त रहू, भऽ जेतै, भऽ जेतै अहाँके। फरिया दे। फरिया फरिया जायत, फरिया जायत। कोना बजै छै? फरिया यौ। केना बाबू कोर्टो हमरा कचहरी से लोक फेर अबै छै गाममे। खतम कर दे, सब दिन हेतै फेर। कोर्टो कचहरी से फेर अबै छै रस्ते पर घरे पर। एहि दुआरे हमरा छै गजन लिखल बाबू। नहि नहि लिखल। हमरा एहि छै दिना गजन। कहावत छै, भैया भैयारी भैंसी सिंह जखन जन्मल तखने भी जो वाला भीन नहि भेल। बड़ भीन वाला छै। जन्मल और जाना तखने छै। के नहि देबो। अहाँ नहि बाजू, बुझलियै? जो नहि, नहि देबो। नहि देबी? नहि देबो। अच्छा ठीक रहबै छै। ओकरे दिस, हमरा नाम छै ने, जकरा दिस रहबै से उपजा के खेत। आबऽ दे गाय घाट वाली के, तोरा हम ठीक कराबै छी। गाये घाट वाली नाम पर छौ, बाप के नैहरा मे देने रहो खौचा मे करे। सादर प्रणाम दर्शक भगवान, अपने सब अखन जे वीडियो देखलिए ये, झगड़ा समस्या के समाधान नहीं छियै आ न कहियो भेलै। सालों साल लोग झगड़ा केलकै, लेकिन फेर सहिए रास्ता पर आबऽ पड़ै छै। तैँ घर परिवारमे मेल मिलाप सुमधुर रखनाइ बहुत बड़का भारी दवाइ छै जिन्दगीके। प्रणाम।